प्रणाम मिथिला। ई ताश खेलाय लए जा रहल छियै हमसब, मतलब हम अकेले छियै, एकटा दोस्त रहै छथिन, बैचलर रहै छथिन, तऽ हुनके घरमे प्लान बनलै हँ। ठीक छै, तऽ ई ब्लॉगमे ने अहाँ सबके ताशके जे जतेक काल खेलेबै, अखन फिलहाल 10:45 बाजि रहल यऽ, 2-3 घंटाके प्लान छै। ठीक छै, तऽ जे रिजल्ट हेतै, जेना हेतै, ई ब्लॉगके माध्यमसँ अहाँ सबके ताशके ने पूरा आनन्द देब। आओर एकटा ताश जे छै, एकटा मिथिलामे बड़ा मतलब पॉजिटिव वे मे देखल जाइ छै, आओर रियलीमे एकटा बहुत नीक गेम छै, माइंड गेम छै। ताहि दुआरे मैथिल आदमी दिमाग बड्ड तेज होइ छै कि सब केओ ताश खेलाइ छथिन। तऽ अहाँ सब वीडियोमे बनल रहू। ई छथिन मास्टर साहब, प्लेयर नंबर 1। अब क्या मास्टर बनलखिन, वीडियोमे पक्का अहाँ सबके बतायब। ठीक छै, ई छथिन रोशन भाईजी, बहुत पिंग मतलब की कहै छी, बहुत तमसाह आदमी छथिन। 25टा ताश पारैके रिकॉर्ड बनेने छथिन। आ ई ताश बचतै कि नहि बचतै से लास्टमे बता देब। ई छथिन मोहर बाबू, और हिनका बारेमे जतेक कही ओतेक कम छै। ठीक छै, और बादमे और हिनका बारेमे किछु ने किछु जरूर कहब। ठीक छै, वीडियोमे बनल रहू। एखन के जस्ट स्टार्ट भेलै हँ, और एकटा सेट के बाद बतायब के जीतले। हम और रोशन भाईजी पार्टनर छियै, और मास्टर साहब यानी आनंद भाई और मोहर बाबू पार्टनर छथिन। देखै छियै ताशमे की होइ छै। मिथिलामे पहिलु बेर ताशके ब्लॉग। हमर सबके पाँचिम प्लेयर छथि स्टैंड में, जेना नहि क्रिकेट में देखै छियै पानि तानि आनै के लेल। ठीक छै, हिनका स्टैंड में हम रखने छियै। अखने दूध लऽ कऽ आओर बाकी बहुत चीज अनलखिन जे तऽ हम लाइव में वीडियो में नहि बाजि सकै छी। तऽ ई पाँचिम प्लेयर छथिन, जहन केओ मतलब थाकि जेथिन तऽ रिप्लेस कर, बहुत नीक प्लेयर छथिन। पाँचिम प्लेयर बाद में जे आ स्कोर अहाँ सबके बता दिअ, एखन 3टा लाल हमर सबके आओर हिनका सबके 1टा लाल भेलै हँ। अपडेट दैत रहब हमसब। भाई अखन बराबरी पर छै, 3टा कारी हमरो सबके, 3टा कारी अहूँ सबके। तऽ की कहऽ चाहै छी मोहर बाबू के अहाँ? मोहर बाबू के की कहबनि, 2 दिन से ई अपन ब्रेन छोड़ि आयल छथिन कतौ दोसर नहि जगह। दिक्कत की छै, मोहर बाबू के बियाह के 2 साल भऽ गेलै हँ। ठीक छै, आओर गाम ताम जाइ नहि छथिन तऽ दिमाग कनि काज नहि करै छै। छै ने एखन बराबरी मे सेट लऽ लियौ तखन ने बुझब सेट। पक्का ना, देखो वीडियो में देख रहल छी, पप्पू भाई गवाही में छथिन, कहलखिन हँ। ठीक छै, रोटी आइ गवाही मे रहै। हँ, अहाँ सब वीडियो में बनल रहू। आब हारै छियै कि हरबै छियै से अखने पता चलत। देखियौ, हम सब जे छै आराम से पंजा के सेट दऽ देलियै मोहर बाबू के, जे कहने छलखिन अखन कि सेट नहि देबै। पप्पू की कहने छलखिन यौ? जे अखन टक्कर के गेम छै, लेकिन अंततः मोहर के मुंह चंगिया गेलै। एकटा ई दूटा ई छल मैन ऑफ the match, अंतिम एकदम छक्का छोड़ा देलखिन। कनि मनि हमहूँ खेलेलहुँ, फेर अगला कनि काल मे अपडेट कर। हँ, किछु कहियौ अहाँ। संघर्षमय रहल, हँ, दुनू गोटे के एकदम टक्कर वाला मैच रहल। जी जी जी। जीत अहाँ के भेल। वाह, बहुत बहुत धन्यवाद। आब कनि काल हमरा जगह पप्पू भाई बैसथिन, लेकिन कियाकि अहाँके ई हँ। चीज बुझबै हँ जे मतलब जीत अहाँके बहुत मेहनत करऽ पड़ल, से बात बुझै छियै। अलुआ नीचे मे रहै छै ने, अलुआ उखाड़ै लए कनि मेहनत तऽ करैए पड़ै छै ने। अलुआ तऽ ऊपरे मे रहै छै। हे, के पते नहि चला यौ। शानदार सेट के बाद हम कनि काल के लेल आराम कऽ रहल छी। ठीक छै, हमर स्टैंड बाय प्लेयर पप्पू जी बैस गेला चानन चंडोटा सब लगा कऽ। ठीक छै, देखै छियै जे जीत के आयल छलहुँ, जे अर्जने छलहुँ, ओकर बचा कऽ रखता या बेच के आबि जेता। अहाँ सब बनल रहू ई वीडियो मे। एकटा पत्ती बीच में अथी छै। आ देखियौ, देखाइ छै। कोनो बात नहि, ई पप्पू छथिन, किछो कऽ सकै छथिन। ताश जोड़ो यात्रा शुरू करल जाय। या यार छथिन, दुनू झगड़ि रहल छथिन। की पप्पू, क्या एते बमकै छियै यौ? नामे छियनि पप्पू। पप्पू, पप्पू नाम ओना बहुत नीक नाम होइ छै। देखा दिअ हमरा। आ देखियौ, अखने रंग तंग देखऽ लगलखिन। जा, की लगैया पप्पू? दऽ दियौ एकटा पॉइंटो। पॉइंटो दऽ रहल छथिन। की यौ, जे ताज जे देलियै ओकरा बरकरार रखबै कि नहि रखबै? बरकरार बरकरार। की मोहर बाबू, कखन उतरते हो ताज? अब टाइम एला के बाद है। टाइम एला के बाद। नहीं, टाइम अपना टाइम नहीं आएगा। टाइम नहीं आएगा। जरूर, कोनो बात नहीं, देखै छियै। ई मास्टर साहब को मास्टर द्वारा मास्टर साहब जाओ। देखो, हम अहाँके कहने छलियै मास्टर साहब के नाम मास्टर किया पढ़ले, तऽ मास्टर साहब बहुत नीक मास्टर छथिन, बहुत बच्चा के पढ़ेने छथिन। हमरा सबके जे ताश जे छै इएह सिखेने छथिन, ताहि दुआरे हमसब मास्टर हिनका कहै छियै। ठीक छै, आ गुरु के हरबै मे बड़ा नीक लागै छै। एगो 16 पर ई डबल छै और स्कोर देखियौ। गाड़ियो छै। हँ, सेटे हेतै। यदि हारि गेलखिन तऽ सेट भऽ जेतै। वेट करू, की होइ छै नतीजा बतायब अहाँ सबके। महादेव यौ। यदि मोहर ई गेम हारि जेथिन तऽ हिनका एकटा और सेट भेट जेतै, आ जे हिसाब से चलि रहल छै, लागैया कि एकटा सेट इंतजार कऽ रहल छै। देखियौ, रंग पलटि गेलै हँ। आब देखियौ की होइ छै, अहाँ सब सामने गिनायल जेतै, दोसर सेट हेतै कि मोहर दूटा लाल पर जेथिन। देखै के लेल बनल रहू नानी कहानी के ई ब्लॉग मे। ई सब बैचलर दुनू भैयारी रहै छथिन, हमसब तऽ पहुँचल यऽ। बस दऽ दिन तऽ सेट कऽ लेतू। हँ, ठीक छै, दऽ दिन 2 फोटा। 2 गनियो तऽ पप्पू कते भेलै? हँ। 5 हाँ। 3 8 हँ। 8 हँ, काय कहू ना। आ 3 11। 11। हाँ। 11 1 12 12 1 13 नहीं 12 ही भेल। 12 2 14। अरे भाई कमर बाबू के दूटा सेट हमरा गेला के बाद पप्पू फेर बड़का रखला दूटा सेट एमे कॉमन मैन रहला, ठीक छै। जय जयकार भऽ रहल छै, लहर ने ललकार भऽ रहल छै, 23 मोहम्मद के जय जयकार भऽ रहल छै। तऽ कम से कम हमर सबके हाथ तऽ उठा दही। हम अंपायर तऽ सार नीब हमही डालने छलहुँ, ठीक छै, जीतै के हम अंपायर भऽ गेलियै। नहि ताश में रेफरी नहि होइ छै, ताश में केओ रेफरी बनै छै ने ओ सार के दुनू तरफ से गारि सुनै छै। तो ताश में कनी काल पहिले लड़का रेफरी बनल छलथि, दुनू आदमी गरियेने छलखिन, इहो गरियलखिन ओहो गरियलखिन। ताश में कोनो अंपायर नहि। 12 बाजि रहल छै, 11 बजे तक हमसब स्टार्ट करने छलियै, 1 घंटा में दूटा सेट, 3 बजे तक कोशिश रहतै खेलाइके कि मोहर बाबू अपन ई कर्जा के उतारि पेता कि रोशन बाबू इनकर साथ बढ़िया से देथिन। की लागि रहल यऽ अहाँ सबके? अहाँ सब कमेंट जरूर करियो और बतेबियो अपन एक्सपीरियंस के एहन बुरा हारल अहाँ सब कहिया हारने छलियै। ई जे पप्पू छथिन, ठीक छै, एक टाइम में ई दुकानदार छलथि, बियाह भऽ गेलनि, फेर दिल्ली शिफ्ट भेलखिन। ई 10 रुपया वाला चीज 12 रुपया में बेचै छलथि गाम में, बुझलियै? हिनकर गाम गेल छलहुँ सर कहतै की रोशन भाई पर की कहऽ चाहै छियै? इएह जहन दिन आदमी के घुरै छै तऽ दिल्ली शहर अबै छै। आब पप्पू भाई 10 वाला चीज 10 में बेचथिन की पप्पू रिटर्न जेबै तऽ? आबो यदि ज्ञान नहि खुजतनि तहन तऽ कतौ के नहि रहता। बाकी अहाँ सब ताश के ब्लॉग देखबैत रहू। लेली सर जी रेस्ट पर एलखिन हँ। अब तू तड़पा गेल, हम और अब हम और मोहर, ठीक छै, जे टीम से हारे नहीं ओहि टीम के तरफ से खेलाइ लेलहुँ हम। हाँ चलू देखै छी आब की होइ छै, नतीजा की होइ छै। स्कोर छै 4टा, एकटा चौकी के सेट, एहिमे एकटा हमही करने छलहुँ, एकटा कारी, ठीक छै। आब ई उतारे के प्रेशर छै। पप्पू भाई तैयार रहू, ठीक छै। हम सब बैसलिए और कंक्लूजन ई रहलै, ठीक छै, कि सेट ई सब नहि दऽ पेलखिन, जतऽ पर अटकल छलै ओतबा पर रहि गेलै। और केहन लागल ब्लॉग से बताउ, आ ई आदमी केहन लगलै हिनकर नाम अहाँ सब कमेंट बॉक्स में बताउ, हिनकर नाम की छियै, ठीक छै। ताबे तक के लेल जय मिथिला।